चश्मा लगा लेलियै कनि हमहूँ अबै छी घूमे आ ओहो इंतजार करैत हेतै तकरोसँ मिल लेबै। जा जा जा, कहाँ? के के आँख बड़ा तौरी धरल के दिनौनी धरल कहाँ? बौआ, कत्ता चश्मा लगा के चल देल हो? जखन हमरा चश्मा जे लऽ कऽ छमर छमर जे करतै, बूढ़ में 13 दाँत के बनतै। बाप रे। बाप रे। जहिया से तू एला, एकोटा शौक से हंता नहीं करा दै छा। नहि। आँय? जुल्फी रंगा आयो लेथिन आ ई छौड़ा चश्मा है हमर, हम शौक से ले लिए खरीद के हीरो बनेला, त तू चश्मा पहिर के कतऽ जाइ छ? केकरो टाइम उम देन छ? हां। नहीं, देख देख देख, बाप रे बा, अब बेटा बाप के कहै छै ककरो टाइम देले छ? नहीं त हीरो बन के तू कतऽ निकल गेल? टाइम चौक पर दोस्त महीन सब हेतै ना। हां। तऽ कहलियै कनि जाइ छी ओहिठाम, साँझ के बैसै छियै। ओ, ई बात छै त ला। एक सए दिन कहलियनि हन जे बूढ़ सूढ़ भेलखिन, दूरा दलान पर बैठल रहथिन, अपना अंगना घर के देख रेख करथिन, माल जाल के ओगरबाही करथिन, खेत पथार जेथिन, ई चौक पर जे रे छौड़ा बा। जकाँ सही बात देखथिन, कहे बाबू दिन नहीं रे मंगला। हाँ, ई रे। रे, जेना बहु अपना स्याह पर नजर गड़ेने रहै छै, तहिना ई पुतहु हमरा पर नजर। हाँ तऽ- ऐ, हमर कैरेक्टर खराब, ऐ, हम चोर, हम छिनार, हम बेईमान, आय? देखियौ, आब सुनियौ अहाँ। ला ला या ला तऽ हम किछु ला कहब, तोरा तऽ नीक कहब। बात कहे तऽ खराब लगैया ना, आ कहियो जे कोनो बात उठले गांव घर से, तहिया तोरा पता चलबे। जा। यानी बेटा भऽ कऽ तोहूँ बजै छै? नहीं नहीं, जा जा। रे, पतित वाला काज करऽ नहीं हो, क्या कहै छै, बेटा बाबू, पुतोह के लाज बड्ड बचेले नीक रही। काम करै छथिन, ठीक ना? घुमथिन चौके जा। चौराहा, लेकिन जाहि दिन कोनो तरह के शिकायत अगर हमरा कान तक देख, आबि गेल, बाप रे। ताहि दिन होश सम्हारि कऽ रखथिन। जाथिन। जा। चलू, खाय लए चलू। चल। आरो भाई, हमरा तऽ भेल आइ फँसि गेलहुँ हैं, लेकिन कहुना कऽ कऽ बचि गेलहुँ। चौक पर की जायब, इंतजार करैत हेतै। भए गेलै मंग, भए गेलै घंटी बेटा। दैया के दैया, आब तऽ हमरा डरो लगै है। कन डेली जे एने घर से निकलै छी, हमर साउस जइया कहीं ना हमरा पर शौक करे। अगर जे हमर घर वाला के सबटा बात कह देतै तऽ 4 लाख के मार हमरा मारत आके। अरे, ई बुढ़बा कत्ता रह गेलै से नहि जाय। डेली डेली हमर टाइम दऽ दै छै आ अपने लेट भऽ जाइ छै। या हाँ, आधा घंटा आगे हम कहने छलियै जे हमरा से आइ हम जे तऽ एबै ने, ओकरा आधा घंटा आगे अहाँ ठाढ़ रहब, लेकिन आके डेली डेली हमही वेट करै छी। एहि बुढ़बाके कोनो थैये पता नहि रहै छै, पता गेलै नहि गेलै से नहि जान। कोनो बात नहि, एतै तऽ बात करियौ ने। कि दैया कि दैया, लेकिन बात, लेकिन हम बात नहीं करब। देखियौ देखियौ, ये सुनू ने। बाप रे, बड्ड रुसनी छी अहाँ। कनि तैयारी हुअ लगलियै ने। रुसू नहि। एकदम से देवानंद बनऽ लगलियै, देख। देवानंद किया बनै छी अहाँ? लाउ ने, ओ बूढ़ भऽ गेली हन, हमरा लगबै दिअ। के लगै छी? बाप रे बाप, अहाँ तऽ एकदम सिनेमाके heroine लगै छी, heroine। ओ heroine नहि कहै छै ओकरा, हीरोइन कहै छै। सुनू ने। आँय? घरसँ जे अबै छियै तऽ ककरो बुझल नहि ने छै जे हम जाइ छियै भेंट मुलाकात। हम ओते चालाक छियै ने, ओहि दुआरे अखन तक हमर साउसके मालूम नहि चलै, लेकिन मालूम जे चल जेतै रहै जे दिन, तऽ फँसरी पे हमरा लटका देतै। किया लगतै फँसरी? हमहूँ आइ अबै छलियै तऽ बेटा हमरासँ टकरा गेलै। की दैया की दैया, ओकर बाद? पुतोहिया जे छै- बैठू ने, ठाढ़े ठाढ़े बात करब। अच्छा, बैसू बैसू, एहिठाम बैसू, एहिठाम बैसू। लेकिन ओकर बाद की भेल? ए, केना कऽ गपमे घुरछिया देलियै ने। हँ, कहलियै चौक पर जाइ छियै। हँ, पुतोहिया पुतोहु तऽ कनि मनि हमरा जे छै देख कऽ मारिते किछु किछु बाजऽ लगलै कतौ। अहाँके ना पुतोहु जेहन छै ने, एक नंबर के छै। छोड़ू लकड़ी ना। से तऽ हमरा मालूम यऽ, ओ शक नहि करत। दुनू हाय, आदमी जे छै यौ, ने, प्यार करिते छी, किछु दिनमे दुनू आदमी गाम छै छोड़ि ने। आ खाली प्यार करत रहू, बियाह तऽ करब नहि, से तऽ हमरो मालूम यऽ। अहाँके चक्कर में जल्दी जल्दी अपन सास से हम ताना सुनै छी, कन कत्ता जाइ छी तोहर बे। हम अपन बेटा के कह देब आ कहू तऽ हमर जे घर वाला के मालूम चल जाय, बोझ खसुआ बहक पोता के, से तऽ आके हमरा चारि चुटी के मार मारत ना। किछु नहि हैत, हम छी ना, हमरा रहैत किछु नहि हैत। ये हमर रूप तेरा। यौ, कहलियै की अहाँ हमरा से बियाह कऽ लियौ, कियाकि जहिया से हमर बियाह भेलै हन, पतिके सुख हमरा नहि भेटल। खाली मांगमे सिन्दूर लगा के साड़ी पहिने से कनिया नहि भऽ जाइ छै। अरे, हमरो तऽ मन करै छै कि घर वाला 2 मिनट सामने में बैठ के बतियैते रहा, खाना पीना साथ में खेतिए रहा। हमर तऽ किस्मत जरल छै। देखी कानू नहि, कानू नहि, अहाँ हमरा अपना दिलमे बसा लिअ आ हम अहाँके अपना दिलमे बसा लेब। उठू। हाथ पकड़ू ना, या गोदी में उठाओ ना। उठाओ। नहीं नहीं, गोदी में नहीं, ये दिल में बस लो अहाँ, धड़कन में बसा लिया। अच्छा। दिल में बस लो अहाँ, धड़कन में बसा लिया। अहाँ रानी ये छी हमर, अहाँ रानी छी हमर, राजा बना लिया। दिल में बस लो अहाँ, धड़कन में बसा लिया। यौ, अहाँ तऽ सारा खान से कम नहि छी। ये जखन जुआन छलियै ने, हाँ। तऽ ड्रेस पहिरै छलियै, तेहन तेहन पोशाक लगबै छलियै ने, छौड़ी सब मरि मिटै छलै। तऽ जाउ, छोड़िए लग रहब। कहक मतलब सुनू नहि, ये अहाँ तमसै किया छी? आब तऽ हमर सबटा चीज अहीं छी। अच्छा। हमरा तऽ कोइ छै नहि। ई तऽ बढ़िआँ भेलै कि अहाँके जे बुढ़िया छै, यानी कि घर वाली, की दुनू आदमी बियाह कऽ लेब, सुहाग राति मनायब आ फेर अहाँ हमरा बच्चाके यौ। माय बनब। बाते बाते में तऽ हम एकटा बात बोलना बिसरिए गेलहुँ। की? यौ ने, सुनू ने, कहलियै कि हाँ। अहाँ से जब डेली डेली मिले लए अबै छी चोरी छुपे लुकायल, हाँ। अहाँ वाला तऽ धिया पुता हमर पेट में आबि गेल। बाप रे! एक महीना भऽ गेल छै आ 8 महीना के वेट करू। बाप रे, ये तऽ हमरा आइ किया कहै छी? कियाकि बच्चा के धरती पे लेबै तब ने कहत अहाँके पप्पा पप्पा। देखियौ। पप्पा। देखियौ, अच्छा कोनो बात नहि, कोनो बात नहि, अहाँ ओकर टेंशन नहि लिअ। हाँ। हमरा पर छोड़ि जा, दियौ। लेकिन हे, यदि कोइ पूछत ने घरवला, हाँ, तऽ कहबै अहीं वाला अइ, अहीं वाला अइ सौस। माथा खराब या, अहीं वाला अछि, अहीं वाला अछि। बियाह के 2 दिन के बाद तऽ हमरा घर वाला हमरा छोड़ के चल गेल परदेश। तैयो कहबै जे अहीं वाला अइ, अहीं वाला अइ। 2 दिन में कोन धिया पुता पेट में अबै छै यौ? तोके लगै छै यौ? बच्चा एक मिनट मे होइ छै, अहाँ बात नहि बुझै छियै, बुझलियै? खाली एतबे कहबै, टटिबा तोड़े वाला छौ, टटिबा तोड़े वाला छौ। टटिबा तोड़े वाला छौ। हाँ, यानी काल्हि कखनो पर पर के मत कह। कखनो ई नहि कहबै जे बुढ़वा वाला है, आ बाद मे हेतै जे किछु हेतै देखल जेतै। हमरा हम मालूम छी। या अहाँके एते भर जवानी में हम भगवान लग पहुंचा दू है, हमर घर वाला जे है से गर्दन काट के धर से अलग कऽ देत। अरे प्यार किया तो डरना क्या, बुझलियै ने? अहाँ चिंता नहि करू। हाँ, अहिना बच्चाके रह दियौ आ सब दिन अहिना अबैत रहू। लेकिन अहाँ कहियो छोड़ के जायब नहीं ना? केहन ई नहीं कि बात? बच्चा जन्मा लेलिए हमरा केहन बिसरि बात गेलिए। करै छी? कथी लए छोड़ब? हैं? एते सुन्दर दुनियाके केओ छोड़तै कहुटा? यो, हमरा तऽ बुझ पड़ैया साँझ भऽ गेल आयल हमर। हाँ, तऽ अब हमहूँ हम जाइ जाइ छी। छी की। अहूँ जाउ, अहूँ रुकू। जाउ। रुकू रुकू, आगे हम जाइ छी तब अहाँ आयब। अच्छा, अहाँ अहाँ एहि दऽ कऽ जाउ आ हम एहि दऽ कऽ घुमि कऽ चलि जेबै। बाय बाय। Bye bye. हाय, यो। जाउ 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 जाउ। सुनू ना। हाँ। आ काल्हि से आब तऽ गुटखा खा के नहीं आयब, बड मुँह महकै छै। हमर माय किया फोन केलकै? आखिर कोन गलती कऽ देलकै हमर कनिया से? कहलकै कि बौआ जेना हो तेना आ, एते मुश्किल छै, एते बढ़िया काम मिलल छै। हम कहली रहब 5 साल एकदम बढ़िया तरीका से कमायब खटायब, घर बनायब। सबके गाँवमे घर बनि गेलै हन, एगो हमर घर नहि बनलै हन। ताहि लए हम गेलहुँ पंजाब खटै लए आ नीक काम देखलहुँ। कहलहुँ कमाइ खटाइ छी, बढ़िआँ सैलरी दै है, 5 साल कमायब आ तब हम घर बनायब। आ से देखऽ ने, आखिर हमर कनिया की कऽ देलकै, की नहि केलकै से कहलकै जेना हो तेना आ। जाइ छै, बुझै छियै घरपर जाके कि किया फोन केलकै, की बात छै। गौबा बा, की भेला कनिया? की भेला, की भेला गौ? ओकरा उल्टी होइ छै, की भेला? माय। हाँ, की भेला? माथा घूमै छै। माथा घूमै छ? और केना होइ छ? देह में कमजोरी आबि गेल हन, खट्टा मीठा खाय के मन करै छै। कपारो चक्कर दै छ? हाँ, खट्टा मीठा खाय के मन करे। माय, देखी ना, अच्छा छै तऽ घर में। ए, खट्टा पर मन जाइ छ? हाँ। आ कपार चक्कर दै छ? कपार चक्कर दैया, मन उकिया छै। उल्टी हेले करै छै एना सुनलिया तोरा के एना होइ छै उल्टी के होइ छै उल्टी केला होइ छै पता नहीं माय लेकिन 2-3 दिन से ना अपने आप माथा घूमै छै जेना उल्टी उल्टी मन होइ छै मन छलमलाय छै खट्टापन खाय के मन करै छै खट्टा मीठा खूब अरे सबटा अचार हम खा गेलियै खट्टा पर मन जाइ छै नीक नीक चीज पर तोरा मन जाइ छै ना हाँ चटकर खाय के मन करै छै हमरा ई तऽ हमरा आरके धिया पुता भेलै तऽ एना खट्टा पर मन जा खट्टा उल्टी है पुल्टी है धिया पुता हाँ अरे माय हमर बेटा तऽ छै बाहरमे हमर बेटा 2 साल से नहि ने एलै दिल्ली पंजाब से हैं तऽ फेर तोरा बच्चा केना भेलै अरे माय गर्मी से भऽ गेल होता ना नहि कतबो किछु कभी बहुत जल्दी बहुत आबि रहल छौ के राड़ आबि रहल छौ गोर लागै छी। खाउ नीके रह की भेलै गे किया हमरा फोन केलियै हमरा काम धंधा कते सुंदर लागलै छल पंजाब में छोरी पकड़ा गेल। कमैतियै उमैतियै घर वर बनैतियै किया बोला लेलक आखिर छोरी बात पकड़ा की गेल भेलै? हमर अब हम की करू अरे अगर जब घर वाला के यार घर माय के पता बिगड़ि चल गेलै। जेतै जे हमर पेट में बुढ़वा वाला बच्चा है तब की दशा होतै हमर से नहीं अरे की बात भेलै किया बजा लेली कर घर बिगड़ि गेलो घर बिगड़ गेलै घर तऽ कते चिकन है कन कहाँ बिगड़लै हन? उ घर नहि कोन घर तोहर कनिया बिगड़ि गेलो हमर कनिया बिगड़ गेलै सुन न कहै छौ केहन बात कहै छै उल्टी पुल्टी होइ छै कहै छै खट्टा खायब माछ खायब मासु खायब चटपटी खायब आब ककरा कहबै तू तऽ 2 साल पर से एलही ने की कहके उल्टी होइ छै कहे कि खट्टा खाके इच्छा करे है हमरा नहि टेरै छलो पूछि कऽ नहि नहि। चलि जाइ छलो टाइम आबै छलो तऽ घुमै लए कतऽ जाइ छलो नहि हमर जाइ माय सही बाजै छै बात तऽ सही की? छै बात सही छै हाँ। मतलब माता तऽ हमर घुमै छै लेकिन बच्चा है वाला ना होतै यौ तू केहन बात करे छ हमर वाला बच्चा हमरा हमरा होते है हमरा पता नहीं हमरा पता नहीं होता है कि हमारा बच्चा हमारा वाला बच्चा है नाक कटा हैं? देलकौ पूछी आगे। पूछी कतऽ तोरा जाइ हमरा छही? 2 साल भऽ गेल गेला आ अब भी तोरा मोन पचपचेतौ से कह ना ई 2 साल के बाद कहीं मोन पचपचेले हन हमरा सिखाबै के बता तेरा हिया तेरा लंग जा हमरा हाथ छोड़ियो ना टूट जेतै हमर बोल जे हमरा पीछे केकरा से मुंह काला करबे केकरा से मुंह काला केकरा से मुंह काला करबे बोल बता ना हां कहै छी बाप रे बा हई तो हमरा घर के नहि पगड़ी टेरै के छलो छला हमरा देलक तब फोन गे कुलछनी के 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 केकरा से ई कबेला क्या मारै छी गलत उठ केकरा से उठ जल्दी कह बोल बोल जल्दी नहीं तो तोरा हम मार देबो जान से हम बोल यो यो कहै छी बोल कहै छी हम जल्दी बोल जल्दी बोल कहै छी केकर वाला हम केकर वाला हम घंटी बुढ़बा आगो बाबू गो बाबू कहै छै घंटी बुढ़बा घंटी कक्का हाँ अगे ओहि बुढ़बा से तू प्रेम करै छहिन एगो तू बाबू बुढ़बा में कथी देखली गे आ तो की करती है मनसा सबटा गलती तो तोरा छौ बजर खसुआ टाटी वाला है हमर जो वाला गलती है? मुर्गी वाला की गौ हमर की हमरा गलती छोड़ है? के तू परदेश चल गेली 2 साल से कनिया जिंदा जो के मर गेल के फोन का के पूछली हां तऽ परदेश हम अपना खुशी ला गेल छलियै सबके गांव में घर द्वार बनि गेलै हमर घर एना चेक रहते है बरसात में चुअल 2 साल में ना दियो के बार घर आली नहीं को फोन का के हमरा से पूछे त की करू दूसरी जगह नाम जा ये कुलक्षणी ये नाम कटौनी ये भाई बाप के तो नाम हटा देला साथ में हमरो सबके इज्जत बुरा देला हमरा सबके उ इज्जत बुरा देला तू मनसुखा अलग सुन कहै छै आ मारना पीटना से गदा घर करबी पूरे गाम बुझि जेतौ घिना दे देलको ई गिना के देलके अब गांव के पूछते पूरा गांव में ढंढोरा पिटा देते आब कतौ के बात कतौ छिपल नहीं रहे छै सुन एकरा चुपचाप ठोंठ पर के हाथ दे आ नहरे के जाबी नहरे में धिया पुता हेतौ नहीं एकरा हम अब भी और इसी वक्त छोड़े छियै पहले तो उ बुढ़वा के बता बुढ़वा के बोला छोड़े छियै बुढ़वा के बोला बुढ़वा के बोला ओकरा दे फोन नंबर ले हमरा मोबाइल से फोन कर ये ओकरा पता चल जेतै अहाँके नंबर तू अपन मोबाइल से फोन कर चल चल अपन मोबाइल से फोन कर जल्दी कहीं फोन कर। निकाल फोन बाबू तू कहाँ रह छ तोरे जिम्मेवारी हम सौंप के गेल छलियै ना नहीं, कि हमरा कन्या के देखभाल करी है नहीं टेरै छलै हमरा जतऽ मन हैत ततऽ तोरा से बढ़ के भऽ जेतै उ ओ बाबू गो हम कोनो और होइ छलै चट चलि जाइ छलै कोनो काम करे हम जाइए कि नहीं जाइए एते हम समझा देलहुँ मैं पंजाब जा रहली हूँ 5 साल के बाद एबो हमरा घर बनावे के या कमावे दे बढ़िया हमरा काम मिलल छल वहाँ पर एगो तू निकलल ही दीवाना भए गेलो हमरा नहीं टेरे एना ओना कते सही हमरा कहे नहीं है टेर, घुसि औरत के चिड़िया तरह जैबो नहीं जाने सएह काम है ओकरा एकर। मरतियै अगर तऽ हमरा हाथ लगा दैतियै उ। तू कहती माय गे हम चलि गेलियै हमरा बहू के गाम घर में घिनमा घिनमी। तोरा जिम्मेवारी हम सोच के गेल छलियौ कि हमर माय हाथ देखल। येलो येलो जिन घिनौनवा बौआ कुन कहिया हसनवा अयलह? कहिया येलो ए पतित आदमी कही के शर्म नहीं होइ छै कि ई मुंह से हमरा कहता बौआ कहिया एला बौआ किया कहै छै सारू कह ना सारू सारू भाई कह है तो तो नीक समाज कहता है तो किया हमर सारू हेबा तो किया सारू हेबा हमर सारू तऽ कहिया ने मरि गेल। ई ई ई हमरा कन्या से तो प्रेम भाव करे छ। अरे बेटी के उम्र के छ आ तेकरा से चक्कर करे छ, केनको देह में शर्म छ कि नहीं? बेटी उम्र के छ कि नहीं तोरा देह में शर्म? के के कहब के कहब के के कहब? आय झूठ बजै छी आय हम ई का अपना मुंह से अभी बात खोललक हन ई अपना मुंह से के कहती अपना मुंह से? हाँ हाँ हमर वाला बच्चा नहीं छै। हाँ अहाँके बहू अछि तऽ अहीं वाला ने हैत। आय हमरा गेला 2 साल भऽ गेल, 2 साल के बाद उल्टी होइ छै। हाँ तोरो उमर बीत गेल छ, नाती पोता वाला छ, अभियो जीरो छेला रसगुल्ला खा के पंतोबा खा के रात के छौरी खा के। चोट हाँ। देखने की ताकै छी? ए, हमरा पर क्या बजै छी? आय, हमरा हमरा संगे कोनो चा- एना नहि होतै। कपार भांग देबो। जा बच्चा जा तोड़े वाला छौ। भांग देबो यार। तू सास रास है। लीला तोड़े हमरा साथ बाबू के बजै किया छौ। पकड़ है? हमरा बाबू के किया पकड़? मंगला भाई तू इधर आ। की भेलौ? बाप नहीं छौ ई, बाप के नाम पे ही पाप छौ, पाप। पाप छै? हाँ। फेर मुसलमान के बात करू। उल्टा सीधा बात नहीं है सकै छै हमरा बाप के बारे में। रे मंगला आज तक हमरा तोरा में कोई झगड़ा भेलै हन? से तऽ नहीं भेलै हन। पढ़ लिख के तऽ खेल कूद के बड़ा भेलै एक साथ। हाँ। कहियो झगड़ा भेलै? तऽ फेर? आज तोहर बाप हमरा कन्या साथे रासलीला करे हूँ, रासलीला, आ तोरा बाप वाला बच्चा हमरा कन्या के पेट में। ई बुढ़ा वाला बच्चा तोरा कनिया के पेट में? हाँ, अपना भाई जन्मे तो। आय, देखू बगैर बात के लामछा नहीं लगा सकै छी। आइयो कहाँ अहाँ के मौगी आ कहाँ हमर बुढ़वा? आ? हमरा बदनाम करैया ई सब, हमरा हमरा ससुर के बदनाम बदनाम करैया। सही बात छै कि गलत बात छै? एकदम गलत। अच्छा। गलत बात छै। है? एकदम गलत बात छै। सही बात छै कि गलत बात छै? एतऽ बेला अंगना में आँय? आबि कऽ नहि हाँ सही बात छै। बाज ना, बाज ना। बाप रे बाप। जोर से बाज ना, जोर से। आइ, बैग, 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 मारि देल पर, बैग, बैग, बैग। एकरा घर से बाहर नहि निकलेला। घर से बाहर नहि निकले। हीरो बनि जाय निकले छै। आ पूछै छै ले कतऽ जाइ छी? जाइ छी चौक पर चाय पियै लए। ई के हम बेशर्मी छलै? आँय? जे बुढ़वा तोरा संगे- शर्म नहि भेलौ? आँय, बुढ़वा संगे कथी मिलै छै? जाइ छलै रासलीला करे लए। हम रखबै हमरे बच्चा, बे, बे। भैया के माइक के हम रखबै। कहै हम रखबै हे भगवान। नहीं कालू, हम झूठ बोललो, हमरा माफ कर दिया। बाप रे बाप, ठीके कहलकै मनसुखा बौआ जे तू बाप नहीं तू पाप छी। आ अच्छा, तू की कर- हमरा की करबै? सरदुआ यानी कि सौंसे राज के हम दुनू सेबो चलबै छी आ एहि उमर में आबि कऽ तू हमरा साउस देबी, साउस देबी। एकरा बढ़िआँ कऽ दियौ। नहि जाय दही। सास ने जाय दियोर पैदा कऽ देलक, दियोर जे भाभी भाभी कहता के भौजी जाय भौजी। दियौ, जेतै लऽ जाके तऽ जाय दियौ, लेकिन घर में टपे देबै एकरा साथे रहबा ना। किया? रहबा ने एकरा ओहि साथे? घर में। सरदुआ ओहि घर में कतऽ से रहै देबै? ओहि घर में जेबा तऽ जा लऽ के जा। हाँ जो जा लऽ। जो पकड़ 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 हाथ, पकड़ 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 हाथ। जो घट्टा में घट्टा जोड़ के भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग यहाँ से। जो हमरा ठीन से जो हमरा लोग देखले जो निकल निकल भाग यहाँ से, भाग, छोड़ कर छोड़ दे। भगवान पेटता हाथ। हाँ अरे बाप, ना कटा। हम नहीं सोचै छलै कि बुढ़वा बुढ़ारी में रे घिउघारी मंगला करती, तोर एहन बाप काम ना करतौ। कटा देलको, हमर पुतोह ना कटा देलको। की करबी, जुगे जमाना खराब है। एना सुन ना। अभी के समय खराब चल रहल छै, खाद पर के दाना खाइ छै। तहूँ घिनेला हमहूँ घिनेब और लोग बाजा नहीं देतौ। कते झंपबै? कते कते झंपबै? झंपबै काकी? आँय? आ ई सरवा केहन छलै पति तहार? लोक लाया कनिया मनिया लाबै छै तऽ बहुत रहै सेब के जेना अंडा के सेबे मुर्गी तेना, आ कि बहू के बैठा देली घर में भागि गेली। घर में समस्या छलै। जब तक गोटा औरत टका नया नहि। नया बियाह कऽ के लड़का लाबै छै तऽ ओकरा बढ़िया से ओकरा सेवा सत्कार घर में रहै के चाही। देखै छी घर के हालत हमर। आँय, बादो में नहा रहल उठा धरो खा बनि कमाइ गेलै। लए, चलिए गेलै कमाइ लए। एते गो मन बरू मौगी रहतै। ओकरे अहाँ लग नहि कम बुझै भेलै। छियै, नया नया कनिया मनिया सब तऽ 2-4 महीना मर्दाबा रहै तब ठीक रहै। बुझलियै, धिया पुता जन्मा दे तब निकल जाए बाहर परदेश से चले। अहो नया तऽ कनिया मनिया के नहि अहो छोड़ि तऽ के एकर जाय के पत्नी छै। छियै, अहाँ केना रहि गेलियै? ई जब ई गेल छलै दिल्ली खटै लए। चल, जे केलकै से केलकै। नहि बाजा गदा बाहर नहि करिह, जा रह दुनू के निकालि देलियै, जतऽ मन के ततऽ। नाम बुरा देलको, नाम बुरा देलको। अरे सुन ने, एहन एहन घरवाली तऽ लाइन लगल छै, जकर चले बेटी तकर ना कटले, तू तऽ बेटा छी, चल दोसर कए देबो। झकै छी कथी लए? चल घर, नहि छै झकै के जरूरी। और अहाँ सब की देखै छी दर्शक बंधु? हाँ, सही न कल के हमर मंगला दोस्त कि नहीं नबेलन दुल्हन हुआ तो 6 महीना 1 साल ओकरा लंग रहियो आ नया नया बियाह करै छियै आ कनिया के घर में छोड़ के आ एके महीना में परदेश फुर भऽ जाइ छियै। वएह कनिया सबके ने मन बहक जाइ है, मगर नहीं, ई सब गलत छै। अरे पति जाइ है घर से परदेश कमाइ खटाइ ला तो अहाँ के लिए, अहाँ के घर के लिए एते जे ओढ़न पेढ़न करबै कहाँ से? तब तक घर वाला कमायत नहीं, तब तक कहाँ से पेरबै? ताहि दुआरे कहै छी सब माता बहिन सबके कि जे गलती हमर कनिया करे केलक हन ओ गलती नहीं करब। अरे इज्जत मान सम्मान से बढ़ के कुछ नहीं छै। अपन भाय बाप के सबके पाग बचाओ, साथ में जे घर वाला है तेकर पाग बचाओ आ ई गलती नहीं करू जे हमर कनिया केलक हन। नमस्कार।